जय मिथिला जय मैथिली, गोर लागै छी सबके। आओर ई सरस्वती पूजावला मिनी ब्लॉग छी। ई हमर पतिदेवके इसकुलमे सरस्वती पूजा होइ छनि, तऽ देख सकै छी ओ पूजा कऽ रहल छथिन। आओर पहिले मूर्ति बैसाबै छलखिन, मगर आब किछु कारणवश मूर्ति नहि बैसबै छथिन, तऽ आब फोटोके पूजा करै छथिन। तऽ ओहि दिन पूजा कए कऽ आओर फेर ओहि दिन हवन केलखिन। तऽ हम नहि गेल रहौँ, किछु कारणवश हमसब नहि गेल छलहुँ, किछु मजबूरी छलै हमरा, तऽ हम नहि गेल छलहुँ। तऽ ईसब टीचर सब छथिन आओर बच्चा सब, आ ई अपने पतिदेव छथिन, देख सकै छियै। आओर ओतऽ फोटोके पूजा भऽ रहल छै आओर किताब सब से बच्चा सब अपन रखने छलखिन। तऽ ई हमर अपन इसकुल छी आओर एहिमे अपन सबगोटा सहयोगी छथिन, टीचर सब आओर पण्डित छथिन, ओहो अपन मिथिलाञ्चलेके छथिन। तऽ एक अहाँ सबके अगर मौका लागत तऽ हमरा इसकुलपर जा सकै छी। हल्दौनीमे छै हमर इसकुल। तऽ आओर बच्चो सब काफी सारा छै आओर पढ़ाइयो बहुत नीक छै। तऽ देख सकै छियै कतेक नीक सजावट केने छथिन, मैडम सब केने छथिन सजावट। तऽ बहुत सुन्दर सजावटो छलै। आओर प्रसाद, तकर बाद प्रसाद वितरण सेहो छलै, बुनिया जे अपना सब तरफ बाँटल जाइए बुनिया। आओर ई माँ सरस्वती जी छथिन, तऽ हिनके पूजा भेल रहनि। आन बेर, पिछला बेर मूर्ति बैसेने छलखिन, आइ 10 सालसँ करीब मूर्ति बैसाबै छलखिन, मगर आब किछु कारणवश से मूर्ति नहि बैसाबै छथिन। परेशानी हिनका जा ओतऽ रहऽ पड़ै छै, हिनका ओतऽ रहैमे कनि दिक्कत होइ छै। तऽ अहाँ सबके केहन ई ब्लॉग लागल तऽ जय माँ शारदे लिखि कऽ भेजब। जय माँ भगवती।